की बात छै दोस्त यौ, एना किया व्याकुल भेल छी, मुँह लटका कऽ बैसल छी, की बात छै? यौ व्याकुल बड़ा छी, अहाँके बहुत टेंशन में छी। अहाँके अगल बगल के लोक तऽ परेशान करितो छलए आ सहोदर भैयारी सब सेहो परेशान अहाँके करैया। की भेल? हमरा हम आब एतऽसँ चलि जायब, दरभंगा जाइ छी जमीन कीनऽ के लेल। आहि रे बा, हमरा सबके छोड़ि कऽ किया जायब यौ? नहि यौ, अहाँ सबके तऽ अहाँ दिलमे छी, अहाँ सबके छोड़ि कऽ केना जायब? हमरा बड़ा हम पढ़लहुँ लिखलहुँ नहि, पढ़ऽ कालमे तऽ पिलसिन खाइत रहियै ने यौ, तैँ एगो ककरो पढ़ल लिखल लोकके लै छी आ जाइ छी दरभंगामे, ओतऽ तऽ लोक टेंशन नहि देत ने। ओते जा रहल छी। नहि, अहाँ सबके छोड़ि कऽ नहि जा रहल छी, अहाँ सब तऽ हमर दिलमे छी ने यौ। आयौ, तऽ किया जाइ छियै दरभंगा? जमीन कीनऽ लए जाइ छी। चौर चौहाटके अगर बेचियो के अगर लेबऽ पड़त जमीन तऽ हम जाइ छी ओते कीन लेब। आब बड़ा मोन व्याकुल भऽ गेलै हमरा। तऽ ओहिठामन तऽ बड्ड महग छै, बड्ड पाइ लागत। देखै छी, ओतऽ सुनलियै किस्तो पर दै छै जमीन, ओते जाइ छी। एगो पढ़ल लिखल लोकके मित्रके पूछै छियनि, हमरा सने चलता, हुनके इंतजार करै छी, तैं मोन व्याकुल अइ। ओ कनि अबै छथि तऽ कनि अंग्रेजी तऽ ओ बुझै छथिन, हमरा तऽ अंग्रेजी नहि बुझै छियै, तैं लऽ कऽ दरभंगा चललहुँ हेँ। अच्छा, आबि गेल छी दरभंगा। अहाँके कहने रही अहाँ सबके जे जमीन कीनऽ लए आओर के बेचै छथिन, तऽ देखै छियै जे एतऽ केओ छथि कि नहि छथि। चलै छी। इस पर नहीं, रोड पर नहीं पहुंचे। रोड के रोड बराबर से तो रोड से जो है ना दो। आयो भाई साहब, ई जमीन के के देखरेख करै छथिन? आ एहिमे लेबऽ के हम बहुत व्याकुल छी। हम पढ़ल लिखल नहि छी, हमरा कनि ढङ्गसँ बुझायब जे की केना छै। आओर हम तऽ आर की कहब अहाँके, कनि हमरा नीकसँ दर्शा कऽ हमरा देखाउ जे की केना एहिमे सोसाइटी बनतै। हम बड्ड व्याकुल छी आ हमरा जमीन अहाँके लेबऽ के अछि। मिलतै, सब कुछ मिलतै। पहिले सबसँ पहला नंबर तऽ हमर नाम प्रवीण कुमार मिश्र भऽ गेल यऽ। जी, हमर नाम कृष्णा ठाकुर भऽ जी गेल। जी, अहाँके फेसबुकके जते भी माध्यम अहाँके देख रहल यऽ हन, सबके हमर प्रणाम। ठीक छै ने? अहाँके मिलतै जमीन, कोइ दिक्कत नहि छै, अहाँ सही जगह हम पर बड्ड एलियै। व्याकुल छी भाई साहब। कोइ हमरा दिक्कत- हमरा एकदम दियाउ जमीन। अहाँ सही जगह पर एलियै, अहाँके मिल जेतै जमीन। अहाँ पहिले जे छै से स्थिर भऽ जाउ। आओर ई जमीन जे छै से कते लेबै अपनेके? अहाँ हमरा देखेबै तखन ने की केना छै, 900 की सब छै। हमसब तऽ कट्ठा बुझै छियै गाँव घरमे। जी। अहाँके जी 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 जी। हँ, हमसब तऽ 20 धूर के हमरा सबके गाँव मे कट्ठा चलै छै। आब अहाँके कट्ठा तऽ कै धूर के चलैया? हम पढ़ल एतऽ लिखल नहि एतऽ छी जे भाई छै साहब। से एतऽ 1901 धूर, एक धूर के जे छै से एक एक कट्ठा कहल जाइ छै। ठीक छै ने? आब देखू हन, ई अहाँके फोर लाइन भऽ गेल, पास भऽ गेलियै दरभंगा जयनगर वाली रास्ता, एन एच 105। ठीक छै ने? आब एना रखियौ हन, ई नक्शा भऽ गेल हमर हन। अच्छा, तऽ हमरा कनि, हम पढ़ल लिखल नहि छी, ई सब की सब हमरा कनि ढङ्गसँ बुझाउ। कते लेबै लेबै अहाँ? कतेक कतेक छै जमीन एहिमे? देखियौ, 3600 स्क्वायर फीट ई छै। ई 2700 स्क्वायर फीट भऽ गेलै। बुझि गेलियै ने? ई 1800 स्क्वायर फीट टोटल भऽ गेलै आ ई 900 स्क्वायर फीट भऽ गेलै। अच्छा, तऽ ई 1800 स्क्वायर फीट जेना लेबै? जी जी। तऽ ई कतेक चौड़ाइ हेतै, लम्बाइ, लम्बाइ आ चौड़ाइ? चौड़ाइ देखियौ ने, 36 बाय 50 रहतै 1800 स्क्वायर फीटमे। 36 36 रहतै चौला अहाँके। चौड़ा भऽ आ गेल। 50 भऽ गेल लम्बा। लम्बा भऽ गेल। बुझि गेलियै ने? हँ, ठीक है, ठीक छै। ई अहाँके ई जमीनके साइज भऽ गेलै। ठीक छै। आ ई सोसाइटीमे डेवलप की कऽ के देत अहाँके, इहो बता दै छी। जी। मेन रोड 35 फीटके मिलत। 35 फीट? हँ, मेन रोड अहाँके ई जे देख रहल छियै, सौंसे 35 फीटके रोड मिलत। ठीक छै? आ ब्रांच रोड मिलतै अहाँके 25 फीटके। ठीक छै। बुझि गेलियै? ठीक छै। आ 35 फीटमे अहाँके काला पीच रहतै, नाला रहतै। बुझि गेलियै? ठीक ठीक। सोसाइटीके चारू तरफ अहाँके 10 फीटके बाउंड्री रहतै। 10 फीटके बाउंड्री रहतै पूरा चारू बगल? पूरा सोसाइटीके पूरा चारू तरफ 10 फीटके बाउंड्री रहतै। बीचमे एकटा अहाँके जे छै से पार्क छै हन, 18 कट्ठाके। 18 कट्ठाके पार्क? बिल्कुल, पार्क छै बीचमे। ठीक छै ने? ओकर बाद अहाँके मेन रोडसँ 3 फीट अहाँके मिट्टी भरिके देल जेतै। अच्छा, ई पार्क के जतेक एहि कॉलोनी में रहथिन सब सब यूज करथिन? सब यूज कऽ सकै जी जी। छथि जी। ने? जी, एकेटा ई नहि छै जे कि प्राइवेट पर्सनली भऽ जेतै, नहि। 914 घर रहतै एहिमे, तऽ सबके लेल पार्क रहतै। अच्छा, तऽ एहिमे अहाँके जमीन सब बिकेलैए, कतेक परसेंट एहिमे बिका गेल हैत एहिमे जमीन? लगभग हमर जे छै से एहिमे जे छै ने 80% प्लॉट हमर बिक गेलैए। एहिमे तऽ बड़को बड़को लोक सब लेने जी हेथिन, जी जी, डॉक्टर, बहुत बड़का, इंजीनियर। हाँ, बहुत बड़का बड़का आदमी सब लेने छथिन एहिमे लेने हाँ, छथिन। हाँ, हाँ, हाँ। हम तऽ गाँवसँ एलहुँ हेँ, हम ज्यादा बुझै नहि छियै, हमरा छोट छिन एगो प्लॉट जी जी आ हम बड़ा व्याकुल छी जे हमरा देबे आ करी। ई सोसाइटी के जे छै ने, हँ ई सोसाइटी के जे छै से रेरा से अप्रूवल छै। या ई देख लियौ हन, ई रेरा से अप्रूवल छै। ई सो ई की कहै छै, रियल एस्टेट के सर्टिफिकेट भऽ गेलैया। ठीक है। बुझि अहाँ गेलियै। एतऽ एहिठुन कए सालसँ छियै भाइ साहब एतऽ? लगभग जे छै से हमर ई ओपनिंग भेल छलै 2019 मे, बुझि गेलियै ने? तऽ 19 20 मे तऽ अहाँके कोरोना काल आबि गेलै रहए, एक साल ओ छोड़ि दियौ, हमरा आरके कमर टूटि गेलै रहए। 21 से शुरू भेलैया, 21 से जे छै से अभी तक हमर आरके काज भऽ रहल यऽ। अच्छा, तऽ 21 के जे रेट छलैया आ एखनका रेटमे कतेक फर्क छै? 21 मे तऽ बहुत कम छलै रहए ने, 800 रुपये स्क्वायर फीट छलै रहए। अभी एखन? तऽ अहाँके 1300 रुपये स्क्वायर फीट भऽ गेलै। 1300 रुपये तऽ बड्ड बढ़ि गेलै। बड्ड बढ़ि गेलै। जे 800 रुपये लेलखिन ओ हुनकर मोन गदगद छनि। हम बड़ा सॉलिड टाइममे एलहुँ आ बड़ा सॉलिड जगह पर आबि गेल आ छी। फेरो रेट एकर जे छै से बढ़ल जेतै, जे जेना जेना डेवलप कयल जेतै प्लॉटके रेट बढ़ल जेतै। बढ़बे करतै, बढ़बे करतै, सही बात छै। अच्छा, आओर ई सब की सब छै ई काज? ई सब कमर्शियल यऽ हन, जेना स्कूल भऽ गेल, हॉस्पिटल भऽ गेलै, बैंक भेलै, ई सब जते भी घर बसथिन हन, ठीक छै ने, हिनका लेल बौखैके नहि पड़तै। स्कूल रहतै बाल बच्चाके पढ़बऽके लेल, हॉस्पिटल रहतै, बैंक रहतै, भटकऽके नहि पड़तनि। एहने एहने जमीन हमरा चाहै छलहुँ हेँ। अहाँ तऽ मोनक गप हमर अहाँके कहि रहल छी। बहुत सुन्दर बात छै अहाँके। आ मैडमो कहैत रहै छथि जे कतहु नहि लऽ जाइ छी घुमबऽ लए, तऽ एहिए कॉलोनीमे चलि आयब, घर बना कऽ रहब तऽ इसकुलो भेटत, हॉस्पिटलो रहतै, आ बैंकसँ पाइयो निकालि लिअ आ जे खर्च करऽके, आ स्विमिंग पूल से सब किछु छै, ओहो सब ने, पार्क सब से। पार्क सब अइ ने? जी, जी, जी। अच्छा, तहन तऽ कोनो काजे नहि छै अहाँके, बहुत सुन्दर छै। देखियौ, दिल्ली मोड़ से जे छै से अहाँके कनि नीकसँ हमरा बुझाउ, हम देखियौ कम पढ़ल लिखल लोक। दिल्ली मोड़, दरभंगा दिल्ली मोड़ से अहाँके एतऽ से जे छै एतऽ आबऽके लेल 4 किलोमीटर पड़ै छै। 4 किलोमीटर, बुझि गेलियै ने? आ एयरपोर्ट कतेक? एयरपोर्ट से अहाँके 2.5 से 3, 2.5 किलोमीटर पड़ै छै। मतलब हमर धिया पुता सब जहन हवाई जहाज उड़तै तऽ ओहो देखतै। जी, जी, हमसब जी। गाँवमे एना कऽ हमसब तऽ गाँवमे रहै छियै ने। आ एयरपोर्ट के इन और आउट एकेटा गेट छै हन, बुझि गेलियै? एयरपोर्ट के जे छै से अपन प्लॉट के बगल दऽ के बाईपास भेलैया हन, गेलैया हन। एयरपोर्ट के बाईपास ई रोड छै ने, एन एच 105 में मिल गेलै। ठीक है। पिछुओ से एयरपोर्ट के बाईपास से हमसब 35 फीट के रास्ता दऽ रहल छियै हम। मतलब रास्ता दुबगली देलियै। जी जी, दुबगली। आगुओ से 35 फीट आ पीछे से भी 35 फीट का। हद हद भऽ गेल। हम जमीन अहाँके लेलहुँ आओर हमरा दिअ। देखियौ, दिल्ली मोड़ से 4 किलोमीटर पड़ै छै, शानदार बाउंड्री रहतै, मेन गेट रहतै। एतऽ आबि कऽ अहाँके बड़ा मोन प्रसन्न भऽ गेल। अपने तऽ नहि पढ़लहुँ लिखलहुँ, लेकिन अपन बच्चाके संस्कार सही दऽ रहल छियै। आओर कनियो कहैत रहै छथि जे कतहु तऽ लइए नहि जाइ छी अहाँ, तऽ एतबे दूरमे ततेक सुन्दर व्यवस्था छै सब चीजके, अहाँके एतबे दिनमे अपन झिझिर कोना अपन खेलाइत रहता, हुनको बड़ा मोन प्रसन्न रहतनि। प्रवीण भाई, अहाँसँ गप कऽ कऽ बहुत सुन्दर लागल। हम तऽ प्लॉट लइए लेलहुँ आओर आब तऽ कमे बचल छै, आओर ई मौका बार बार नहि भेटत। जे सब हमरे जकाँ देहातसँ अगर गाँवसँ आयल होइ, लेबऽ चाहैत होइ, तऽ बहुत अबै जाइ जाउ एहि प्लॉट पर आ लऽ लिअ। बहुत कम आब बचल छै ई जमीन। आओर ई ऐतिहासिक धरातल जे सौराठ सभा गाछी अइ, ओहिसँ मात्र 30 किलोमीटर दूरी पर सेहो छै। ओहो धरती पर रहै जाइ जेबै। एतऽसँ दरभंगा एयरपोर्ट सेहो बहुत नजदीक छै। केंद्रीय विद्यालय सेहो कतेक दूर हेतै? यहाँ से केंद्रीय विद्यालय अहाँके यहाँ 1.5 किलोमीटर। 1.5 किलोमीटर छै। तऽ सब किछु बहुत सुन्दर छै एहिठुन। लिअ, ई पेपर अहाँ पकड़ू। खुश छियै ने अहाँ यौ? बहुत खुश छियै। अहाँके व्यवहारसँ, अहाँके बात विचारसँ बहुत मन प्रसन्न भेल। आओर जे कस्टमर अहाँ लग अबै, एहने अगर व्यवहार करबै तऽ अहाँ लगसँ ओ घुरि कऽ नहि जेता ओ कस्टमर। जय मिथिला।